चलो बजा। ये दौड़ियाली कनि हमरो कलम देखैत रहबै, हम आबै छी। जो आम मेला नहि में तोड़ै। जा ने। ये अरे नाम देखै छी कते बड़ा बड़ा छै, तोर ने देखी ने, बुढ़िया सुतल है लाल लग। देखै छी बुढ़िया सुतल छै। तू देख के आ ने एक बारी, जो ने। अच्छा ने, अच्छा ठीक छै, आबै छी। गै, हाँ। सुतल छौ बुढ़िया। तू तोर ने जल्दी जल्दी, हम देखै छी अभी दुपहरिया छै, एक बोरा तोड़। तोड़ चल। तू उठा, लगा उठा। भाई बाप को जूत चलबै छी, गीत में जल्दी तोर बापक गाछ छौ जे बुझे आराम आराम से तोर भाई। सुतल है उ। हाँ, सुतल छै, जल्दी जल्दी घीच। ले ले मोबाइल पकड़। ला। अरे टटीबा जल्दी झीक ने भाई रहो। तो घीची ने जल्दी। हम झीकते छियौ। ई लाइन घीची। एको ने गो आमो ने टूटै छै। देखी टूटलै कते, देखी। और तू हिला ने। आप खत्म ना हो, जल्दी जल्दी एने तू सुन बीच। ना। हाँ। हम बिछने जाइ छी हम। हाँ, जल्दी जल्दी बीच बीच, जल्दी जल्दी बा। हेलो, पकड़ आ, रखबी की मो? इसी में रखबै तोर ने। हाँ, तो हम नहीं छोड़ो या, ले ले ले। खाइ रहो जी। तुहो सब ने चोरिये ने करै छी, तोरे सौखी नहि तोरा हम नहि अये करै छी। आराम नहीं ना हमरा करे या। नहि तोड़ै छी, हमरा अपना नहि बाप तोड़ै तोड़ै छी। छी, हम तोड़ै छी गै। ये चोरिया आराम कलिए तोड़ लेबै, चलि से जेबै। बिगाड़ी नहि तन। ये आराम नहीं ना तोड़े या, हमरा हम नहि दोसर मन तोड़े छी ना। ये हमरा मे हमरा तऽ कहि गेलै जे देखैत रहै, हम देखैत नहि रहबै। नहि नहि, अपना गाछी से मतलब राखू ना। अपना कलम से मतलब बा राखू ढीठ ने। कर छै मुसार बे जात रे, ढीठ कर। खींच के पीच देब। मुसार नहीं नहि कहब। मुसरनिया कभी तऽ चीर के राग में के ढेर के उ लपिया गोर चमा छ तऽ बभिनिया भए गेली। बभिनिया नहि छियै। मुसार नहीं तऽ हाँ। थोचिया नहि तहन आ गाछे ने बमिया खुजा रगड़ दे खुजा गाछी वाला। ए चुपचाप रहू, कहि देलहुँ। रगड़ ले गाछी जल लगा रही है तू। बेसी हल्ला नहीं करू, जो अपना गाछी से मतलब अपना अपना राखू। गाछी से मतलब टाटी वाला राखू। भर के की भाग में, हाँ? टाटी वाला अनकर कहाँ गाछी गाछी यऽ? में आब तोरा ज्यादा लगेले छौ। हमरा लगे छै तब ने अपना में छियै। हाँ, तऽ हमरो लगेले छै तब ने लगे चोरी करै से छियै। छियौ गाछी वाला से। हाँ, तोर से छियौ। आ तोहर छा छौ, हाँ, गाछी से वाला। हेतै है हमर कोइ हेतै। गाछी वाला से छै एकरा तऽ नहीं गाछी ते वाला कोइ से छियै मारले से। अपना गाछी से मतलब राख ना। ए बुढ़िया से नहीं मुँह हाँ। लगाबू, आम बिछू आ चलू। हाँ, बोलतन चलू, तऽ बिछू। आँखि निकालबै वहाँ। हाँ, बिछू जल्दी, बिछ ना बा। आँखि निकालबो ने। आब दे गाछी वाला के कहै आबे दिन की गाल तो गाछी वाला जो की ने बोला गाल न। की गाल तो की क्या लतो? की गाल तो? एहिठाम गाछी में आइतौ ने तऽ कहबो यही आम तोड़ के दिया। हाँ, बस। यही तोर लक्की। उल्टे हाँ। तोरे फसैबो। के ढिटगर नहि छै? उल्टे तोरे फसैबो। छिनर घाटी दे, ढिटगर केहन छै? सुनै छी छिनर घट। हमरा कहै छै इएह तोड़लक, इएह तोड़ के। अकेले गाछी में गानि आ मरबै छै। तोरे नाम लगा देबो, छोरा सब आनै छै खोपड़ी में। जनमल छै ए, जाने के। अकेले बुढ़िया भए के बुढ़बा से गानि मरबै छै। ए छोरा अरे सब बाप आनै छै खोपड़ी में उठा अरे बाप के। पर गई, बाप टूट गई। देख मोबाइलो लगना छै। छीन लेबै। बुझली? रखबै नहि मोबाइल। छीन लेबै मोबाइल। तोरे छीन बाप लेने। के रौ। अभी कोई ना छीन लेबै। चार गो यरवा के छीन नंबर लेबो। रखना छै मोबाइल में। छीन लेबो, कोई नहीं काम देतो, आमो छीन के भागि जीत। बाप कर हागनी सब। बाप कर मुसार हागनी। मुसार जाइते होइ छै। अगे ओने मुसरनिया उतारलक, के ओने कते के उतारलक। देखी गए गोर उतार कते छै, देखी देखी गए कते मुसरनिया। चुप चुप। अपन चेहरा देखिन छी तऽ गुअरनी है। हमर चेहरा ए गुअनिया नहीं गो, ए अथी छै, कुजनिया छै। कुजरनिया। हां। आ तोरी के बाप छी रे, तऽ कुजरनिया, देखी ने मुसरनिया वाल चम प्यारो बराबर है, देखी ते। गाछी से मतलब रख न। अपना गाछी से मतलब रख। तब की? कुत्ता खौका जानवर नहि छै ने। की? मुसरनिया मुसरनिया होइते छै। बोलबी ने मुसरनिया मुँह बोलबी देबै। तऽ चीर देबो चीर। चीर दबी, चीर दबी। सामान में उंगली जावे। ना चीर छी देबो। मुसरनिया तऽ कब बोलबी बभिनिया की बोलबी की? आँय? चीर देबो। बभिनिया छोड़ कब ने गे जल्दी। मुसरनिया जाइत जे कहै छै जतऽ गेल ततऽ उजड़ ए, छै। डकैत के मारबो अभी, डकैत सुनसान दुपहरिया में कोई नहीं छै, ककरो हकैबी तऽ कोई अयतौ? चिरे देबो बीचो बीच, बोलबी जा रे बोलबी। तो। ओहि गाछ के उजाड़लक, ओहि बन के उजाड़लक। आम लेन तू जेब में भर। अये कोइ छियै नहि बौआ यौ, आउ तऽ एहि छौरी धकड़ के दिअ तऽ सोझ के कोनो इज्जत आबरू छै नहि। हैया बौआ यौ, चल हैया एम्हर आउ तऽ, एम्हर आउ तऽ, आउ तऽ एम्हर। है दुनू भाई एम्हर आउ तऽ। जल्दी जल्दी। ई मुसरनिया बैठ खाओगी बेटे बना नहीं गुदा नहीं है। अरे हल्ला करे न दही, जे कोई है तऽ इहे लग्गा मारबै, सिर फाड़ के भागते रहो। वाह, जल्दी भाग न। कोनो इज्जत आबरू तऽ छेबे नहि करू। देखै छी तोरा हमे दहाय रे, तू आम लिहा खाली बस। हां, हम बैठ खाओ की बेटी नहीं तऽ तोरा दीबो हम काट। बैठ खाओ की बेटी गए हमरे मारे हैया ओए देखै जाबै। है बैठ खाओ लगाए निमधान है हमरे मारे ये रखे छै बैठ खाओ निमधान निमधान बैठ खाओ के बेटे हम देब हम लोक सब के हल्ला करै चल न जल्दी ए ओकर बाप के गाछी में आम तोड़ लिए रे हां त केकरा बाप के गाछी में चली भाग न चल न छै केन जोर गई बाप कढ़ा गनी रे रे सिनुड़े आदत चल न बाबा सिनुड़े आदत गाछी वाला आब दई गे छै गे ए गाछ जे छै नीम नीम धानी जते जते हमरा मारबै जाइतो जाइतो फेर बैठ खाओ की बेटी कहै चल बा चल न बाबा अरे चल अरे बहु छै बहु के ले जो समेट के चल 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 दुपहरिया में तो हम दफने आनबो हमे गाछी दाइ गई दाइ हम नहि कहै छलियै मुसहर नहि आते जोरगर होइ छै ई सात गाछी के खाइ छै कतौ जोरगर नहि होइ ई अनकरे चीजो उजार छै अनकरे मारबो करै छै बेटखौ की बेटी ई हम दुपहरिया गाछीमे छी तें नहि दशा करैया आ आबै छै तऽ मुनसा कहै छै हम गाछीमे नहि रहब दुपहरके तऽ बेटखौ की तऽ सएह बाप छा भए छोड़ि देने छै फ्री छोड़ने छै देखियौ तऽ देखियौ लाज होइ छै भए छियै कि सएह छियै दुपहरिया गाछीमे बौआयल छै छौड़ा मुनसा लए कऽ देखियौ तऽ लाज होइ छै कतौ देहमे निर्लज्जीके अल्लाह या नहीं जी भाई नहेबै से एखन अयबे केलियै हन जाइ छी आब बिरार थामै लए गई मौसम खराब भए गेलै हन खैला नहीं है ना पहले बिरारे तमिल चल जेबो बिरार थामनाइ जरूरी छै खेनाइ जरूरी छै अखन नहि खेबै एक घंटा के बादो खा जेबै चलतै लेकिन मौसम खराब भए जेतै पानि जगि जेतै खेतमे नहीं कनी दाढ़ियो आर तो बनाई लेती ना दाढ़ी बनबै के फुर्सत छै एखन सीजन छै जे छै से नहि बुझै छियै ना धान दू चार दिन बादो रोपेते पहले दाढ़ी दूढ़ी तो बनाई अरे बहन जो दाढ़ी रहबे करतै अरे अहाँ जे पिस्टिंग लगाउ फिस्टिंग लगाउ फास्टिंग मे रहू कोनो दिक्कत नहि छै हम सार अहिनो रहबै तऽ हमरा बड़ नीक आंटी लगैए। की कहते जे एकर घरवाली कितना रहे छै डोमबा नहाइत रहे देह देह लागे छै मुसरबो से बेतर दाढ़ बाढ़ी बना लिए समझलिए एगो बात बुझै छियै की बुझबै हम ना बुझै छी चलू अहाँ बनाबू पानी हरी मुसहरी में जे बातू छै ओकरा से कई गुना नीक छै दाढ़ी देखै छियै नहि लगैए हमरा नीक ओकरा तऽ कहै छै हेतै एगो दाढ़ी नहि हमरा नहि हमर बढ़िआँ एतबी गो लागैए आ ई बत्तूक पीछे पड़ल है। मुँह की देखै छियै जान वएह बना लिअ। देखै छी जे मने हम अपन खूबसूरत देख रहल छी अपना अरे मोहना रे अच्छा के दाढ़ी के पीछा किया पड़ै छी कनि चोंच मे चोंच जे सटबऽ दैतियै बाप रे आ बत्तू ना तऽ दाढ़ी बनेनाइ करिए हम चुम्मा मांगे छै बाप। की भऽ गेलै रे बहिन हम नहीं देबो अब तोरा चुम्मा आर तू पहले जाके सैलून में बढ़िया स्टैंडर्ड बन के आओ ठीक मुंह नहीं देखने का हम तऽ देखै छी से हमरा हया देखते रहि जाइ छी अहाँके देखै छी से हम कहे हम कहे के चांद के परी उतर के आए ओहो सब बढ़िया सुंदर चांदो के परी सब बढ़िया सुंदर जगह रहै छै अच्छा साथ दियौ हाँ अच्छा ले लिया चुम्मा फेर ओहि पर चुम्मा जे जा सकै छै तऽ ओतऽ घर में सटल- जेबो देबो घर में मैया आर चलि एतै तऽ फेर की भऽ जेतै मैया तऽ गेट सटल रहतै ने अच्छा तऽ खलिए एहि डगरमे सबटा गले कटिए होइत रहै छै बेटखौ की बेटी सब सबटा बकरी पोसि लेलकै जतऽ ततऽ छोड़ि दै छै अनेरे आ सबटा खेत गुजर अरे मोहना रौ की भेल गई आ क्या सुन तऽ- बड़बड़ाइ छी की सुन तऽ उठ दूटा चोथ चोथ लड़बै छ आइ जे चोच मचो अखन एबे केलियन काम पर एबे केलियन काम। डाँर मोड़ै छी कनि एक तोरा तऽ ई रहै डाँर नहि मोड़ रहे तऽ चल खेत चल तऽ देखी तऽ की उजाड़ि केलकै खेतमे तू कतऽ रही जे की उजाड़िए कतऽ रहियै हम की होइ छौ तोरा गे की की होइ छै? छटपटाइ छियै एना आइ गाँव के बेट खाउ की सब जे पुत खाउ का जानवर सब जे बच्चा बेटी सब बकरी पोसलकै हँ सबटा हमरे दुख देल पोसलकै हँ ई सबटा देखी तऽ सुगर टा डंगरा देलकै हमरा खेतमे के एकोटा न मूंग के छिमी छै ने सटका जाके मर के भगेती कि हमरा हम कते के भगेबै रे हमरा जन और हमरा दूर राख हमरा डर होइए ओकरा से सबटा मौगी जे छै बेट खाउ की सब ई मुसरनिया जेने मुसलमानिया तेने चमनिया तेने दुसनिया सबटा बकरी पोसि लेलकै हँ कहै छै बड़ पैसा बकरी मे छै साल मे 5 बेर के बियाइ छै खाली बच्चा बकरी मे पैसा छै आ सारा लोक गिरहत के उपरा ओए, साल में बकरी 5 बेर के बियाइ छै मम्मी अरे, से पूछ ओ जा गेलै। चल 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 हे हे उठ घर में दवाई छै लाबऽ तऽ जाइ छियै मम्मी ओ एना दवाइ कखन देने छलियै चिल्लाबै अहाँ। छियै अहाँ कीड़ा वाला दवाई लाबऽ तऽ मूंग में छीट दिए आ जनेर में चिल्लैते आबै छियै हम ने चिल्लाइते आबै छियै बेट खाउ की सब बेटा के खाइत रहै छियै हम बेट खाउ की सब सदा हमरे दुख देलक ट्रैक्टर वाला चैन नहि रहऽ दै छै गई एते भात रोटी बनिए नहि पेट भरै छौ अयलथिन आरो की ने? पेट भरत दिन में 3 बेर ट्रैक्टर वाला आबै छै मियां जे छौ उ लाल मार चिल्लाबे करथिन हाय लथिन दवाई दौ छोड़ा के दौ अरे ले आ तू चल हे भाई बाल्टीन ले आ तू छिड़ना ले तऽ चल जे मुँह छै मुँह तोड़ लेबै आ तू सरा खेत में दवाई दै तऽ जाथिन यही हम घर में खाना खुना नहीं नहीं खाना तो नहीं लेबै चलो चलो संग चलो गाय रे परबै 1 लाख गाय परबै बैठो के बेटा खेबै दुनू सास पुतोह मिल के तीन हमहूँ गो चारि गो जायब। खेबै। चल न असगर मन जाय तर मैं कनी ते आ गेलौं डाँरे मोरे जा। आ चल काल्हि से डाँर मोरिहे दवाई छिड़ दे त सुति रहे दुनू प्राणी। एते कहूँ जोग भफियाइ रहल हन। हरो कथी के छौ भफियाल आम छै कहिया ने घर वाली कर गरम गरम रोटी बनेतो आम आ रोटी खा ले। अहाँ माथ पर जा दियो पथिया हमरा नहीं जे यार। चल जे के जे माथ पर जे है मोर नहीं जाओ हमरा कहै छी छीटा लेले से लाज नहीं होइ छौ। लिए जे जो पंजाब धान धान रोपैला त गेलखिन धान रोपैत रहे देखो पटबै लग के छौरी पटा कर गोरकी चमन ले बाल्टी ले चल। ई बुझे न छै जा बौआ आनलन पैसे नहीं त कनी कम आब खटाब दुगो पैसा और आब पानिओ जेबी गए। हाँ पानि ले ले गाँव पर ओतऽ बादमे कल नहीं चलै छै। चोरा जानवर सबके सदा आगराही लागल छै कलो खोलि लेलकै हन। हरिचनमा जे कल गाड़ने रहै कल लगने छै कलो खोलि हम आबै छियै जल्दी हेड खोलि के लए गेलै आगराही लगै छै कुत्ता खोका सबके दारू पिए वाला सबके। ये एकरा धरू ने कनी ये हमें इतना दूरी ले जेबे टाइम के ना कनिए दूर अहाँ जा छोड़ी कनिए दूर हम जा जेबै। अरे बाप रे बाप इहो बुढ़िया कतऽ से भफियाइ दौड़ै छै जाबै छै। खालिए पकड़ो नहीं दवाइयो ले जाइए पानियो ले जाइए हम बुढ़िया के यह दवाई खिला के मारि दे। अरे तोरी भाई बाता आर भए गेल ई दवाई देखिए ना जाइ छियो खेता से घुरैले पूरा फाड़ा वाला दवाई छै। पतो लगतो मरि जेतै तऽ बुढ़िया ऐसे के मारि जेतो नहीं चिचियेतो बाद में हम आजाद जियब। चल चल पापा कॉलेज जा फाड़ काटि लेबै ओतै दूर बना के छीन देबै दवाई। चिल्लाबै छै चिल्लाबै छी हमी चिल्लाबै उचित बात कहै छै चिल्लाबै छी। चिल्लाबू और अहाँ बैठो के बेटे कब खाय ले मूंगक दालि नीक लागै छै कुटे पीसे के मरम जा खाय अगल भरि नहि कहलियनि जे हम बौआ लए अंगना मे रहै छियै की भेलै अंगना मे रहै छी भरि दिन बौए बौए रह। अरे बौआ ना हे देखी देखी बैठो की बेटी सब देखी सुबह से कम पावर छै देखी सदा बिया चलि गेलै आय एकोटा बिया आगे बैठो की बेटी आगे। अरे कुत्ता खा जानवर अरे निवारता ना धरो अरे तोरा पुरखा मुंह में हेक दो सबटा बिया के तेरा के गइता गइता रोग टूटि गेल हमरा। आई कुत्ता खोगा जानवर भैंस का छोड़ देलकै सबटा लाइन से खिंचाइ देलकै। अरे निवारता बेटा अरे अरे बेट चंद्रा बेटा ककर भैंस तोरा भैंस का बांध ना रो खा छै रे अले ले लाठी ले त भैंस का दबा क क एकोटा रहलै पुटि काके लत्ती फत्ती सबटा उजाड़ के खा गेल। क एकोटा बिया नहि रह देलकै एकोटा पुटि के लत्ती रह देलकै सबटा खिया लेलकै। कतऽ गेलै निमन सब भैंस के छोड़ि के आनेल बा जानवर सब आनेल बा सब सबटा भैंस के छोड़ि के बकरी के छोड़ि के यहाँ ई छाउरी सब कतऽ गेलै उड़ रहलै बकरी छोड़ि के। अगे छाउरी सब अगे अगे बाप लड़की सब कतऽ गेलै बकरी छोड़ि के बकरी सम्हारि गई। अरे अरे बाल्टी रख एगो दूगो भैंस के पकड़ ले चल देखो खूंटा में बांधि दिए अपने जुर्माना में सबटा से ले जेतै। अरे बा अरे भैंस आनै जा। अरे बातू ककर जे बातू बातू देखी त ई बातू तोरा बातू से कोन काम छौ गे? अरे एक दूगो पाठी छै बातू छै पाछू हरान केने एही पाठी मोड़ त जेतै। आबे चारि गांव ले के दू बन एगो चीज देखै छियै। कोन चीज देखै छियै यौ? हमरा यौ देखैयौ कतऽ यौ भाई? आ देखै छियै छगरी बकरी केना करै छै। बातू देखै छियै। ई बातू छियै तऽ हम की करबै? सार जते बकरी पाठी छै सब ओहि बातू धाम पे आ गेलै। अरे ओय बकरी एना सुनू ने ओ बत्तू जे बेहाल रहै छै तऽ अहाँ हमर पीछे केना बेहाल रहै छी? उएह दुआरे उएह चक्कर छै। अरे सुन ना दुई हाथ की कहै छी गे? ए बैठो की बैठे ओय बातू के हटा दै ना कनी गो के पाठी छै ऐठे त जेतै। ओ भाई बात हम मम्मी हमर लगै की की गोपाल लगा बेटी के रास्ता में भाई ओकरे गैर दुआइ छै। बाप चूड़ा नहीं त खाना हक नहीं दुएटा काम छै। यही दुनू my बेटा काटि देलथिन हम जाइ छियै। हां आ तू सिखबा के जा कोन जवाब कम सिखबा के हैं करे जी ए कह त अरे हां ई दमकल वाला के देखी अपना बिया में के गो पानि दे के कर बिया केहन ललकै एके हिसाब बकरा छै। आ तू दुनू बापू जे एलही बिया दै ले पापा जूझि देलियै खेत में। अरे उठ चल बिया वाला काम जे भेलै से भेबे करै चल तऽ साँझ गेलै जे मिस्टेक भए गेलै कहै छै कि जनेर में बिया दे आई देबै ना, सर तऽ नहि जनेर में सुपराय नहि करतै बेटखौ की बेटी ने तऽ एक भाई, सर नहि होइ छै भाई, सर नहि भए गेलै। मम्मी की कहलक हन जनेर में बिया आ दे बुझिए ने बुझाइए तऽ भाई चल ना हम नहि जायब जान जाथिन ये दुनू माय बेटा बूढ़ सूढ़ छियै चल जाओ चल बैठ ले बेटा तू तोरी भाई चल ने रे भाई जाओ अहाँ ने। बेगर तऽ हमरा एको मिनट नहि नीक लगैए बाप हम रे तऽ बाप। नहि जायब अरे, अरे, अरे। कहियै जनेर में बिया दे देबै अरे नहीं ओकरा छोड़ कतऽ ले भाई पीठी फेर दै के भाई अरे चल बौका छोड़ चल दे ले बाटी मम्मी हम जायब इएह सब पहिए दिए हमरा डंटा चल सीता उठा अरे छिटा ले छिटा ले इधर आ। जनेर में बिया दे बाटी हंसुआ ला। की करबै उ करतै। बाटी ले माथा पर ले माथा पर पानी छिड़कते तू भाई भाई हम पूरा भीज जाब गे अरे भीज दे आइ ले माथा पर खौका जानवर चल के निकल ठीक है अहाँ शोर नहि करबै हम जहर खिया देब बुझलियै तोरा नाक तो फांसी चढ़ा देबो तै दिना ना हम जहर खिया बोलबही तब अगे बैठ खाओ की बेटी हमरा जहर खिया देबी हमरा मार देबा कान के दिहन चोरी ई बात तऽ नहि बोललहुँ हन नहीं बोललो नहीं सुनलिए ना ई बात नहि बोललहुँ हमरा जहर खिया दे जहर भगा भाई तू सब झगड़ा करो भाई हमरा जहर के नाम लेलियै हन जेना तू छिए छौरा के चॉकलेट तेना हमहूँ छिए ककरो चॉकलेट ला भाई खाई तू सब झगड़ा करो जे अगला साल सब बियाह बाई के समय में हँ हम मुदा एहि समय में नहि रहब गाँव में देखै छियै बुढ़िया बुढ़िया एक बेर नहि बुढ़बा कहै छै जे कनि बाइक जाके चलियौ ने कनि खेतमे आर कोन बनेबै की बिया पारबै की करबै दबाइ देबै एको बेर कहै छै तऽ हमहूँ तऽ हमरा कहलहुँ जे खून हरला के मारि दैया बुढ़िया ना हम पोरे साल अहीं गाँवमे हम रहब ई महीनामे बुझलहुँ कहबै ठीक एहि दुआरे यहाँ बहिन सब जे थिरेतै तऽ फेर सार पारा तकतै ने बुझबै सारके भरि दिन बौआइ छी आब आबि गेल जे बुझाइए खेत आइए सार ओना तऽ बौखैबै कहुना अहाँ बहिन सबके पाइ ताइ खिया देबै हमे नहि छियै अहूँ तऽ छी तऽ फेर इएह तऽ कनि एकोटा बीट नहि रहऽ देलकै एको गो बीट नहि रहऽ देलकै सबटा उपटे देलकै आबि हम देखा दै छियै सब सबटा अपने मरतै अपने कानतै माथा पर हाथ लेतै कोन गिरह से हम कोन पाला हमरा लोग चिन्हलक हन जब केहन छी नाइट तऽ देबै हम संग तऽ ओहिना।